समस्त मिथिलावासीके हमरा तरफसँ दिवालीके ढेर सारा शुभकामना आओर सब गोटेके हमरा तरफसँ हैप्पी दिवाली। हमसब जा रहल छी अखन रामपुर हुक्का लोली खरीदै लए। पते हैत जे सब बच्चामे हुक्का लोली भाँजने हेबै, तऽ हमहूँ सब जा रहल छी हुक्का लोली भाँजै लए रामपुर। लेकिन एगो चीज औरो सोचै छी, हुक्का लोली तऽ लऽ लेबै लेकिन डुबेबै कथीमे, मटिये तेलके बड्ड अभाव छै। तैयो जाइ छी अखन फिलहाल लऽ लै छी, बादमे देखल जेतै। रामपुर एलहुँ, दोकानमे हुक्का लोली टाँगल छै, आब लऽ के तब घर जायब। अभिषेक बड्ड खुश अछि आइ। तेलके तऽ अभावे अछि, आब जरलाहा मोबिलेमे हुक्का लोलीके डुबायब आ रातिमे भाँजब। देखियौ हुक्का लोली, मटिया तेलके व्यवस्था नहि छलै तऽ जरलाहा मोबिल एहिमे देलहुँ, जरलाहा मोबिल। मटिया तेलके बड्ड अकाली भऽ गेल छै गाँवमे एखन। रंगोली हमसब बनेलहुँ सब गोटे मिलके। अहाँ सब बताउ केहन लागल ई रंगोली आओर कमेंट करब रंगोली नीक लागल कि नहि लागल। साला दागि देलको। देखियौ हम सब चारू गोटे हुक्का लोली लेलहुँ मोबिल। मोबिलमे अहाँके पते हैत कि मटिया तेलके कते अभाव छै। ई अभिषेक भेल, ई अंकित, की नाम छौ? छोटू। अपना चिन्हते होबै। कहाँ चलै छी यौ? आ ई हम भेलहुँ। सरलाहा मोबिल लऽ लेलियै की? मोबिल तऽ सरले रहै छै ने, निकहा मोबिल देबो 400 रुपये। धरे कहाँ छै तब? धरो ने। कहिया धरते? ई दीप लग धरतौ, एते जल्दी नहि धरतौ। देखियौ धोइए नहि रहल छै मोबिलमे, की करबै? देखै छियै दीप लग कतौ जाके। तो हमरा आरके हुक्का लोली पजरि गेल। या पजा दिया ने मत पिछवा। देखियौ पजा रे ले। Happy Diwali. Happy Diwali. चलो जय। तेरी किल्ले ले भाई ले मंगला वाला। आनंद भाई शुरू लगता मुहे ने देखाई छोरो।